हमर बाबू, हम अहाँ बिना नहि रह सकबै। अहाँके लगैए नहि हम धोखेबाज छी, लेकिन हम धोखेबाज नहि छी। ई गाँव समाजके हम बन्धनमे बना कऽ हम ओकरा जोरे शादी करै छी। हमर बाबू, हम अहाँ बिना नहि रह सकबै। जरूरी नहि है हम अहाँ एके साथ रहि कऽ प्यार सफल होतै। हम अहाँ दूरो रहि कऽ प्यार सफल होतै। हम अहाँके दिलमे राखि कऽ अहाँके हम पूजब। कथी होइ है? कथी होइ है? अहाँ सबके दबाव पर हम शादी करै छी। हमरा एक रत्ती शादी करऽके मन नहि है। है, अहाँ नौटंकी करै छियै? एहि दुआरे अहाँके बाबू जवान दऽ देलक ओकरा। आँय गुंजा, हम अहाँके हाथ जोड़ि के कहै छी बौआ, अहाँ तऽ बुझैवला छी ने। गुंजा, अहाँ चाहै छी कि अहाँके कारणसँ अहाँके बाबू मरि जाय? चाहे ई चाहै छी अहाँके कारणसँ अहाँके भैया विदेशमे कतहु कहलै? अगर अहाँ इहे चाहै छी तऽ जाउ, हमही सब घरमे कतहु कऽ लेब। भौजी, बेर बेर अहाँ सब मोहरक के नाम नहि लू ने। अहाँ सब जे कहै छी ओहिमे तऽ हम राजिए छी। तऽ राजी छी तऽ एना बेर बेर केला नौटंकी करै छी बौआ? भौजी, अहाँ सबके कहबे करै छी राजी छी, तऽ अहाँ सब केला नौटंकी करै छी? हम कहाँ नौटंकी करै छी? अहाँ ओकर फोटो धऽ के कहने छी तऽ कथी हम कहू? कहू तऽ। फोटो धऽ कऽ निकालू तऽ। तऽ अहाँ ओनाहितो निकालू आ एकरा अपन मन से, दिल से, सब चीज से बिसरा जाउ। आ जाइ छी जरा देब एकर फोटो। जाउ ने भौजी, जाउ ने। ओकरा दिल से कथी, ओकरा कहियो नहि भुला सकबै। ओ कोनो देखल सपना नहि छै ओकरा भुला जेबै। गै दैया गै, भोरे सुति के उठल छियै आ तैयो काम करैत करैत एको रति फुर्सत नहि भेल है कम। सुखरा सुखरा भए गेल दुख में। कथी भेल ये? दूरी चैन फंस गेल हवा। पिछला साल जे भैया के जैकेट रहे उहे लगैली आ चैन देखियो ना। ये अहाँ के कोन सा बड़ा एते दम हवा से ओइ जैकेट पहिरै छी? भैया आब मोटा आयल अपना छी कट की तऽ कतऽ से भैया वाला जैकेट होत अहाँ के? तऽ एहू सार के तोड़ के कटकी कर देबी आई। आ कहली कथी ये, कथी कहै छी हम अहाँ के? दूर हमरा एमे दम फूलिया। लड़की पसंद भेल? लड़की? हाँ? फेर ओहि मनहूस के नाम ले लिया। काल्हि ओकरा देख के अयली तऽ ई चैन में फंस गेलक। आइ ओकर नाम लै छी, कहीं जे हमरा कुछो भेल तब बुझ जायब। ये बौआ, ओ मजाक वाला बात नहीं, अहिला छोड़ू। आ कहली कथी लड़की पसंद भेल? कतेक बेर कहू अहाँके अपने ठीक लागल भाभी? कहू। हमरा बड़ निमन लागल। अहाँके नहीं निमन लागल? ओहि सार बेटी के घमंड नहीं देखली, जेना राजा के बेटी रहे। ये तो ओहने रहे कुमार में ना, कनिका एटीट्यूड वाली लड़की सब रहे है। हमहूँ नहीं छलियै, हमहूँ ओहने छलियै। हे तो ओकरा जैसन जैसन के एटीट्यूड हम आई चप्पल में रखी छी, बुझलियै? गई दैया बहु जाइत नहीं तब इहे चप्पल उठा के आ पीटत अहाँ के। हे भौजी, हम हाथ में चूड़ी नहीं पहनले छियै, बुझ जबै हमरे नाम सुखरे है। एना एना जे करै छी ना हीरोपंती जी से देह में दमे हवा कौन सा। हम कहीं का आबी छी चौक पर से एही के कहीं का मतलब देखवा देबी, उ जे ई घुंटी फुंटी लगबी छी तकरा से। ये नहीं देखवा लो, दुनू प्राणी में घुस जाए। तोर भाई के। जाओ जाओ, एकरा के लगते एकरा से रे हड्डी वाला के लगते अपनो है हड्डी आ बहुओ कह दै छै सुखल की दुनू के जोड़ी मैच करते। आ जाय के नहीं फिटिंग करे त नहीं होतै, दुनू घुस जीते वही में गई दैया सब। बाहो बाह, ये खुट्टा खुट्टी गारो में कते भीड़ पड़ै है कि के ओना कऽ के कहलियै जन सबके चारि गो कनि खुट्टा गाड़े के हेबा खेत में कनि गाड़ि दा। कोरही बा सब 600 रुपैआ एके उखड़ा के। हो बाह, एते एते पैसा हम जे ओकरा सबके देब जे कनिका अपने हाथ गोर चलायब तऽ कनि शरीरो लौटत। गदिया आय आय बिहार कतऽ चलली आंधी तूफान बनि कऽ? है अहाँ कैला बीच में बजै छी? आइ अहाँके टोकलियै कैला हमरा टोकि देली फर्दा पर अपने मने? ये यसगरुआ आब कथी पर ओते गुमान करै छी? हे जमावरा नहीं करू बेसी, बुझली कि हम टेंशन में छियै। अखन तऽ टेंशने भेल, कनि बरियाती साँझ बाज के आबऽ दियौ गुंजा के, तब अहाँके कथी कथी होत। दुनिया के केकरो हिम्मत ना है जे गुंजा जोरे बियाह कर लेतै। असगरुआ के है तऽ असगरुए के रहतै। ले ले गेल लड़का पसीन पड़ गेलै, लड़की पसीन पड़ गेलै, आब कथी बाबाजी के ठुल्लू लेब? जा रहल छी ओकरा घरे, ओकरा हाथ पकड़ के लऽ के अबै। हाँ धिया पुता है, हाथ पकड़ के लै अबै छी। आ जा बाबा। दैया गै रे कोई फुट्टा कहाँ के केना धकल देलक, जेहने हमरा धकल लगा वही हाथ में कुश्ती फूट जतो। जो ना तोहर होतो छौरी कहाँ दून भाग जा कर धुधरा। कन्या कन्या चा निकल न बाहर आब न यानी। हाँ बाबू। कहलिए ग केना है बौआ? बाबू ओइ सबके चिंता नहीं लो, सब ठीक है। कहलिए ग ओकरा तऽ नाम चिंता तऽ नहीं ने लै है। हम कथी कहिए बाबू के नाम चिंता के बारे में पूछे है, ऊ तो असगरवा के एक मिसिया नहीं बिसरल। कनिया कथी भेल, कथी तो सोचे लगला? नहीं नहीं कथू नहीं भेले बाबू, अहिन घर के चिंता नहीं लो, सब चीज ठीक है, खाली शादी ब्याह के ओरियान करो। तो ठीक है, सारा जब फोन उन करता नहीं तो कहिया ढुआ ढुआ टाइम पर पठा दे के लागी, कैला की सामान सब ज्यादा कीने पड़ते नहीं, सब चीज ओरियावा नहीं पड़ते। होते बाबू, हम कहबे पैसा जल्दी जल्दी। गुंजा गुंजा असगरवा गुंजा ई कथी सुनै छी हम कहू त? कथी सुन लेली अहाँ? गुंजा कान दुनिया हमरा छोड़ के दोसर जोरे बियाह करै छियै। ई कथी बजै छी असगरवा? अहाँ ओना बुझै छी तेहन हम नहीं छियै, बड मजबूरी से हमर बियाह करे। मजबूरी से नहीं, अहाँ शौक से बियाह करै छी। 3 दिन से हम पागल जकाँ रने बने बौआइ छी, एक बेर यहाँ हमरा से मिले के या फोन में बात करे के कोशिश नहीं कैली, ताहि दुआरे कहै छी कि एहि शादी में यहाँ के मंजूरी है। एना केला बोलै छियै असगरवा? अहूँके हमरा पर विश्वास नहीं होबे कि हम अपन भौजी के बाबू के बात सुनि कऽ हम तब अहाँ कहने छी, हमरो मन नहीं बियाह करे के। कथी बोल रहल कनिया? बाबू हमरो नहीं पता हब, अब देखियो न कथी होय जा। कनिया दिमाग से काम लेबे पड़ते, दिमाग से तो की करा चौरी का एहि ला रोका रुक, हम कोनो आइडिया लगबै छी। असगरवा तू टेंशन केला लै छै, चल दुनू के बात क कहबै छी कनिका। हम ना, हम नहीं जेबै। अरे चल ना, हमरा पर तोरा भरोसा न हो, आई तोरा विश्वास हो हमरा पर, तोरे भलाई के लागी कहै छियौ। रे तोरा गुंडा से शादी करे के हो ना तो तू चल ना, 2 मिनट हमर बात सुन ना। कसम कहता। अरे साचे कहै छियौ रे, बूढ़ भ गेलै, हमरा पर भरोसा न हो। एक बात कहै छियौ, अब गुंजा गुंजा से बिछोड़ भ के हम नहीं रह सकै छी, हमरा दुनू के एक कदा। अरे तो टेंशन नहीं ले, चल ना पहले, चल ना, कर देबू एक, कर देबू, चल। ठीक है गुंजा, हम आबै छी। भौजी बाबू कतऽ लऽ गेल असगरवा के? कोनो बाते समझावे ला लऽ गेल होत। हमर मन बड बेचैन होइए। ओते अहाँ बेचैन नहीं हो, चलू बैठू। सुन असगरवा। कथी? रे हमहूँ तोरा प्यार के दुश्मन नहीं छियै, हमहूँ एगो बेटी के बाप छियै, बुझले? हमहूँ तोरा लागी नीके सोचै छी ना। तू हमरा कथी कहै छै? हमरा लागी नीक सोचै छै तऽ तू कह ना हमरा कथी करे पड़तै? रे हम केना बुझियौ कि हमर बेटी के तोरा जने शादी भऽ जेतै तऽ हमर बेटी जिंदगी भर खुश रहतै? तोरा हमरा पर विश्वास नहीं हो? हो गुंजा के लागी हम अपना शरीर के एक एक कतरा खून बेच देबी हम, लेकिन गुंजा के कुछ न होबे देबे। रे हमरा ई बात पर विश्वास न हो। विश्वास नहीं हो तो हमरा कथी करे पड़ती? तोरा विश्वास जीते के लागी हमरा करे पड़ती कथी कह? रे विश्वास जीते के लागी तोरा 1 साल के अंदर में हमरा 2 लाख रुपया कमा के देखेबे ना, तब हम बुझ लेबू, तोरा पर भरोसा कर लेबू। बस हाँ। गुंजा के पावे के लागी हमरा जोरे ई समझौता तू कैला, सिर्फ 2 लाख रुपया। अरे गुंजा के पावे के लागी तू हमरा 2 करोड़ रुपया कहता तो असगरवा हम आइन दितियो की? रे तो पहले हमरा 1 साल के अंदर 2 लाख रुपया कमा के ये, तबे तक तू हमरा बेटी से ने फोन में बात करे ने कांटेक्ट करिया, जइया तोरा भ जेतो ई वादा पूरा तहिया तो हमरा लाइए। हो छेदिया काका, तोहर सब बात हमरा मंजूर है, लेकिन हम गोर लाग के विनती करै छियो, ई चीज तू कहला कि गुंजा जोरे नहीं भेटे के लागी, नहीं फोन में बात करे के लागी, वो पागल के नहीं रहते है। हम गोर लगे छियो, हमरा ई शर्त मंजूर नहीं हो जे गुंजा से हम बात नहीं कर सकी। ओ मर्दे रात दिन सुबह शाम जे गुंजा के नाम के माला जपते ओकरा से बगैर बात कैले केना रह सकैया? बस भ गेलौ, 1 साल के नाम ले लियौ तो तोहर मन मुकर गेलौ। रे तोरे सन सन आदमी प्यार करते, अतने दिन कहलिए वही 1 साल तक केना तोरा मन भ गेलौ? आय रे हमहूँ एगो लड़की के बाप न छियै, हम केना केना जानियो कि तू हमरा बेटी के पूरा जिंदगी खुश राख सकबे? बस काका बस, हम अपना जुबान से नहीं मुकरबो, लेकिन तोरा हमर क्रिया हो, तोरा गुंजा के क्रिया हो, बस तो अपना जबान से नहीं मुकरिया काका। हमरा जे करे पड़तै सब कह के हम 1 साल के अंदर में तोरा हम 2 लाख रुपया हाथ में दे देबो, बस गुंजा के हाथ तू हमरा हाथ में दे दिया काका। ई सडन है, हमरा मंजूर हो, अभी से तू अपने काम में लाग जो। ठीक है काका, ठीक है, हम तो जाइ छियो, लेकिन हमर अमानत तोरा लहो। हमरा गुंजा के साथ एहन कोनो व्यवहार नहीं करिए जे हमरा तकलीफ होते। असगरुआ ई सौदा हमरा तोरा मंजूर भ गेलौ आ ई बात ना अपने दुनू के बीच में रह चाही, तेसर के कोनो के खबर नहीं हो चाही। आ तू अपना फेस पर नहीं स्माइल देने रही है, बुझले? तू टेंशन नहीं ले, चल चल तू चल। कथी भेल? कथी से बतियाई बाबू अभी तक नहीं एले? कथी को या एले असगरुआ। बस बस गुंजा, हाँ दूरे रहो, हम एकदम खुश छी। देखियो हम कते हंसी छी, हम तो कहै छी अहूँ हंसू अहूँ हंसू, एकदम एकदम खुश छी हम। हंसू सब कोई हंसू। हम बाबू कथी भेले असगरुआ के? गई बेटी उ सार के न तोरा तो केहन दलदल में से फंसस, हम तोरा बचा ले लियो। सार केहन चचरा हौ जेहने सार छोट जा तेहने सार के बुद्धि गई। सार के 2 रुपया के लोभ जे देलियो वा त सब प्यार के नशा उतर गेलै ओकर दिमाग पर। देखलिए ने कथी कहलको, अलगे रह के लागी गई। उ सार त तोरा लागी डौआ के लोभ से प्यार करै छलै। नहीं नहीं बाबू, हम नहीं पतिएबा से उ पैसा के लोभ से हमरा छोड़ते। गे बेटी तोरा बाप पर भरोसा नहीं चलू ना, ओहि सारस गरुआ पर तो पूरा भरोसा करे चले। गे तो ओकरा फोन कर के देखी उ सार तोरा केना फोन उठाबे हो। हो बाबू एना नहीं, वो हमर फोन उठेबे करते। गे तो ओकरा भेटू लागी बजेबी ना त तोरा उ साफ इनकार कर देत। गे सार देखले ना 2 कौड़ी के ओकरा वैल्यू नहीं हमरा अगाड़ी में, आ प्यार करे तोरा से कहा नहीं उ। वो नगला बय छै, वो हमर फोन उठेते, हम भेटला बोले त भेटू अइते। गई तोरे बाप छियौ ना, तोरा लागी जते हम सोचबो तते उ सार सोचता सोचता उ हमारे सच्चा लव करे। गो बेटी तोरा बाप पर भरोसा नहीं हो ना, ओ सार पर तो पूरा भरोसा करे छले। गे फोन क के देखी उ सार तोर फोन तक नहीं उठैतौ। बाबू भेलै कथी से? कनिया कुछो नहीं भेलै, जा तो ओकरा पर ध्यान दह, कुछो नहीं भेलै जा।